रुपैया। अरे तोरी के हमर घर वाला मारे पैसा भेजने है विदेश से। कहे घर बनो, घर कैला बनैयै? अखने जे पैसा घर बना के छमका देबै, रमका देबै आ जियान कऽ देबै तऽ घर वाला कथी बुझतै? एकरा तऽ हम बढ़िया काम में लगेब। बहुते पैसा गनै छियै यै। हाँ तऽ हाथ है तऽ गनबै नहि आ पैसा है तऽ गनबै नहि। सुनू ना। आँय? कहली 1-2 हजार रुपया हमरो दू ना। मारू बरनी सा तो कैला देबै अहाँके? दिया ना, जाइ छी अथी कपड़ा किनबै। ए कपड़ा कते नीक तऽ है, महीना में दू दू टा कपड़ा चाही। कोन अहाँ महाराजा खानदान के बच्चा छियै? तो ई ढवा हम कथी में लगेबै, केना लगेबै, केना दुगुना चौगुना करबै से हम जनै छियै। अहाँ सबके कथी है, खाइ छी पियै छी, सुगर जगह पड़ै छी। ए, दिया ना 1000 रुपया नहीं तऽ। नहीं देबै, जा भगवा तऽ। हमर घर वाला का तऽ कमाइते कमाइते कथी होइ है, एकरा उड़ाबऽ में। एकर मतलब हमर भैया नहीं है उ। हाँ तऽ अहूँ जाउ विदेश, ढवा कर करवा कमाउ भेजू तब शौक से हनता। भाई कहलिए जाइ छी पासपोर्ट बनाउ तऽ सार छाँटि देलकै, कहलकै तोरा नहीं हेतै विदेश के आयल। हाँ तऽ जाउ गिट्टी बालू उठाओ आ 200 रुपया दिन के कमाउ। जाइ छी हम बुलै ला। बुलते जिंदगी जेतौ रे बंठा। एना करै छी, एकरा कोनो काम में लगेबै तहन दुगुना बनेबै। दिमाग टैलेंट है ना हमर। कतौ जाइ छी हम पैसा खोजऽ तऽ कोइ नहि दैया एको रुपैआ। जाइ छी फुलिया दीदी लग से लऽ लेबै आ पैसा लऽ के आ सोना चानी बना लेबै तऽ कते नीक लगतै हमरा। फूलो दीदी, ये फूलो दीदी, आइ घर में नहि छियै? घर में नहि रहबै तऽ कथी वन में रहबै? सुगर छियै। बाप रे, ओते हल्ला करै छी अहाँ तऽ सुनबो नहि करै छी। बैसू ने, कथी भेलै? एकटा बात कहै छी। कहू ने कथी भेलै? ये हम सुनलियै अहाँके घर वाला पैसा पठेलकै। हाँ, ओ तऽ हरेक महीना भेजै है। हमर घर वाला के तते नीक कमाइ होइ न खन के माय गे, की कहू। बाप रे, एकटा हमर घर वाला है कतौ नहि जाइ है कमाइ ला। ये दीदी हे, अभी तऽ हमरा पैसा के बड़ जरूरी है, 10,000 रुपया पैसा दू न। 10,000 रुपया? हाँ। पैसा देखियौ, 10,000 रुपया हम अहाँके देब। हाँ। बुझलियै? देब लेकिन ब्याज पर। ओहने हम पैसा तैसा नहि लगबै छी, कतऽसँ पैसा देबै? ये तऽ होतै, हम ब्याजे पर 3 लेब। रुपये टका, 3 रुपया। 3 रुपये? तऽ नहि, अभी तऽ 4 रुपये 5 रुपये चलै है। अहाँके तऽ हम कमेमे चिन्हार कऽ के दै छियै। लेबै तऽ कहू, नहि लेबै तऽ जाउ। हमरा कथी, हम लऽ लै छी, अहाँ देबै से। आँय, कथी सोचलियै? हाँ सोचै छियै। कही दियै? हाँ दू न। 3 रुपया आइए से। हाँ होतै। आ ये बहुते पैसा हब। ले। आँखि नहि लगाउ, बुझलियै? साँइके कमाइ है, कोनो ओहने नहि है। होतै हे, बड़ मौका पर हम अगर काम दै छी फूलो दीदी। ब्याज याद रख। हाँ बुझलियै? ब्याज याद रखबै। हमरा कुछो नहि, ब्याजे चाही। हाँ होतै। होतै, ला लिख दै छी। हम कनी देर में अबै छी कागज बनाबऽ पर। हाँ। बुझलियै? ओहने तऽ हम ककरो पर विश्वास अपन साइ पर नहि करै छी तऽ अहाँके छी। हाँ नहि करू विश्वास, हमरा हमरा लए आउ ने, हम कागज बना दै छी हाँ, अहाँके। जाउ जाउ, हम 1 घंटा में अबै छी काम हाँ। खतम कऽ के। हाँ देखली कते चतुर चलाक है फूला देवी। आ एकरा 10,000 देली ब्याज में, आरो ढौआ कऽ के रहतियै। एहने ब्याज में लगा लगा के ब्याज कमेबै आ धनिक होबै। घर वाला कते कते चलाक हमर घर वाली। सब झखा सब खेते में ओझराइ है। दबियो नहीं आनले से पेंगती एकरा हाथे लगे जे होइ से तू। ये कथी बढ़िया झरिया बुआइ छी के? कथी भेल? ओ छोरा के 3 दिन से पेट धरिए के आ एकरा कोनो फिकिरे नहीं। 10,000 लाबू ने कतू से पैसा। रे मन खराब है हमरो बुझल है, कतऽ से पैसा आनी हम? आँय, दोसर के मौगी अपने उपाय करी, अहाँके उपाय नहीं करा। हम कतऽ जे कनिया भके आँय? तऽ हम कतऽ जाउ? गाछे गाछे छिछियाल फिरे आ पैसा नहीं उपाय करो होई। हमरा तऽ टेंशन होइया ओकरा केना होती केना नहीं, बच्चा के मन खराब। अहाँ की बुझाय हमरा टेंशन न है? रे कई आदमी कहलिए क्यों नहीं दी पैसा, हम कथी करू? टेंशन लेते तऽ इहे ने बात रे। अहाँ दुनू केला लड़ै छियै जे कथी भेल ग? की कहू भौजी, हमरा बेटा के बहुते मन खराब है, अब पैसा नहीं उपाय भऽ रहल है। पैसा? हाँ। ये फूल दीदी ला जाओ ना, पैसा लगबै है सबके लगबै है। हाँ हम ओकरे लसैलियै लऽ के ब्याज पर की पैसा? ब्याज पर। ब्याज पर? हाँ केहनो दै है, लाबू ग ना। हाँ चलू। लाबि लू अभी तऽ। भैया बढ़िया कहि दिली, हमरा सबके जानकारी करा दिली। चलू हाथ गोड़ जोड़ के जेना होय लऽ लै छी 10,000 रुपया। चलू तऽ। हाँ दऽ देत, जाउ ना। फूलो भौजी। फूलो दीदी। के है? हम सब छी ठीक बा। की बात? भौजी बड़ आस लगा के अहाँ ले लिए। आस लगा के भगवान ल जाओ, हम कोनो भगवान छियै से हमरा दूध चढ़ाबै लिए? हमरा बुझल है कि भगवान हमर इच्छा नहीं पूरा कर सके, लेकिन अहाँ कीरी। हाँ कहू ना। लेकिन अहाँ हमर तकलीफ दूर कर सकै छी। कथी भेलै से? हमरा हमरा बेटा के बहुते मन खराब है से 10,000 रुपया दीती पैसा। आय 10,000 रुपया? हाँ। देखिए अहाँ सबके दुख पड़ल हम बुझै छियै, बुझलियै? हमरो दुख है अहाँ सबके दुख में, लेकिन हम ककरो पैसा नहीं दै छियै, हम ब्याज पर पैसा दै छियै। हे जेहने देब तेहने दू ना, बौआ के बहुते मन खराब है। अहाँ जे कहब से हम कह देबै, हम कागते बना देब अहाँ। कागज तऽ बनाबे पड़तै, हम अहाँ लगा कऽ जमा 9 गोरा के देबै, बुझलियै? 8 गोरा के दऽ देने छी कागजे पर, अहाँ 9 छियै, बुझलियै? बहुते के हम दै छियै कर्जा पर पैसा, 3 रुपया लागत, लेकिन हम लऽ के अबै छी। मन मंजूर है? ठीक है। दू ना। कथी करी, 3 रुपये लऽ लेबै ने। मजबूरी में की करी? केहन ना बौआ हमर। ओहिमे 10,000 है, अहाँ अखन अपन काम कऽ लू, 1 घंटा में हम आबि कऽ लेखा पढ़ी कऽ लै छी, कागज बना लै छी। धन्यवाद। हाँ जाओ जाओ, टाइम पर पैसा दऽ देब। होतै ला, नीक से इलाज कराय। जे अभी पैसा ले तकरा सबके दऽ दै छियै। तऽ हमर बिजनेस है, नया बिजनेस चालू कयने छी ना। आ हम जे मंगै छियै 1 रुपया तऽ कहाँ दै छियै? ब्याज देब अहाँ, 3 रुपया ब्याज 1,000 के। घर में ब्याज लैया तऽ नहि लेबै? बिजनेस करै छी तऽ बिजनेस ओमेन छी हम, बेसी नहि काम धंधा करै छी। ए भैया रुपया पठबे तही के बिजनेस करै छी ने, देखै छी कते दिन अहूँ के बिजनेस चलैया। हम कहलियै लऽ कऽ यार चोर चहार के बड़े डर है, ताहि चलते ढौआ पहिले पठा देने छियै आ सामान लऽ कऽ। फूलो केना है? माय के देखि अपने चलि एलियै, अहाँ कहाँ? देखि गोर लागै छी। खुश रहो। कथी कहै तऽ कोनो खरखरिया हम भेजती हमरा लागी से? से बात नहीं। लो घरे धरू सामान सब। कथी सब अनलियै हमरा ले? गिफ्ट सब नहीं अनलियै? रे गिफ्ट विदेश में बड़े महंगा है, हम सोचलियै जे अपने घर पर जाइ छी जे सोना ले चानी ले सब चीज है कीन देबै। आब ओहिमे की देबै, घरो ठानि लेबै, घर बना देबै, एहन में आब के रहै से है। तऽ रुकू हम बैग धऽ के अबै छी। हाँ हाँ ए ओते कमाइ छी, लोक सब कथी कहतै जब विदेश से अयलै आ घर नहि बनेलकै, अही बाजी छानि देबऽ के। लियौ ने पानी पीते छलियै अहाँ चलि एलियै, जूठा पानी पिए तऽ प्यार बढ़े है। प्यार नहीं है हमरा बढ़बा के। सुनू ना, कहलियै कथी अखनी अबै छलियै, जखनी एयरपोर्ट में उतरलियै हमरा ठेकेदार से गप भेल। ठेकेदार हमरा कहैया जे घर कहिया बनेबै, आबि गेला ढौआ कौड़ी के कोनो ओर अंत नहीं है। हम ओकरा झूठ फूस बाजि कऽ शान्त कऽ देलियै, ओकरा कहलियै जे तू आबऽ हमर घर बनबऽ के है। अच्छा तऽ ठेकेदार औतै घर तर के की केना का एहना बनेबै, दुइया हना रह दियौ। हाँ दुइया हना, 2 गोरा छियै आ एकटा बौआ है। हाँ तऽ ढौआ कौड़ी जे पठेने छी अहाँ लए से ढौआ कौड़ी जमा कऽ के रखने रहू, आ ओ औतै तऽ ओकरा एके बाजी एडवांस 2 लाख रुपया दऽ देबै, तब ने काम होतै। कथी के अहाँ तऽ अहाँ नहि आनै छी ढौआ? हाँ, हमरा लगमे थोड़बे ढौआ है, हम तऽ जे ढौआ होइ छलै पठा दै छलियै। बचाबऽ के बढ़िआँ टेक्निक हमरा दिमागमे छलैए। विदेशमे लोक अबै साथी सब कहलक भाय 20,000 दे, भाय 10,000 दे, ओ अपना घर पर पठा देलक, हम लुलुआइले, ताहि चलते हम हरेक महीना पठेने जाइ छलियै। बड़ नीक करै छलियै। बढ़िआँ है ने सब चीज? हाँ हम कनि अहाँ आराम करू, हम अबै छी कनि। होतै जा, अबै छी, हमरा काम याद। आ ठेकेदार भेटत तऽ कहबै पहिले लडुआ से बात करऽ ला। अच्छा ठीक है, हम अबै छी। जा एहि बाजी घर बना दै छियै आ तकरा बाद जे विदेश निकलबै तऽ एके बेर लगानी लगेबै। अखी ठीक ठीक है सबटा, घर सब सब टूटल झरल झरफरायल भऽ गेलै। ओह केना है बाबू, कते कीचड़ है। मनसा, ये मनसा, मनसा सुन रही है, कतऽ छियै? बाहर आउ ना कनी। कथी भेलै या? या कहली कोनो काम करै छलियै? हाँ काम करै छलियै। सुनू ने हे, कथी कहै जे अहाँके हम ढौआ देने छी ने ब्याज पर, बुझलियै, से हमरा वापस कऽ दू। कैला तऽ हमर घरवाला चलि आयल है, तऽ आब दिनो भऽ गेलै अहाँके 8-9 महीना भऽ गेलै। आइ तऽ दऽ देती तऽ हम अपन घरवाला के दऽ देती, ओ खोजे। पैसा खोजे हब? तऽ खोजतै ने, घरवाला है तऽ। तऽ जल्दी से पैसा दऽ दू आ जाइ छी दऽ दिए ला। आ ये दऽ दू केना? अखिन हम केना दऽ दू? हमरा हाथ में पाइ रहती तब ने देब। है लिअ काल में तऽ केना लाले लाल मुँह कऽ के गेल छलियै। हे ये दऽ दू, हम गोर लागै छी। अखन दिया काल में एना करै छियै? हाँ तऽ पैसो रह चाही ने, तब ने हम अहाँके देब। बात करे आबै छी। ए कागज बनेने छी हम, ओहने ने ढौआ देने छियै। हाँ तऽ कागज बनेने छी तऽ हम कथी करू? रहत तब ने देब। हमर घरवाला के आबऽ दियौ, पैसा लऽ कऽ तब देब। चढ़ले चोट पर अखन नहि देब? नहीं, अखन नहीं। हम कतऽ से दू अखन? हम ककरो से जाब अखन मांगू लागे तऽ चारि चप्पल मारत। हमरा अपने खाला पुगबे नहीं करे है, पैसा कहाँ दी? खा लेने पूरा तऽ ले ली कैला, जब बुझै छला औकात नहीं वापस करे के तऽ। औकात केना नहीं रहतै? ये निंघटि गेलै पैसा। कथी कहबै हम ओकरा? जाइ छियै अठीबा सबसँ मांगला। आ हमरा जल्दी से जल्दी वापस कऽ दू, हम कहि देलियै। हाँ मुँह उठा के चलि आबै छी मांगला अखिन ते। बाप रे, केहन जमाना चलि एलै से नहि जाय। मुँह उठा के चलि आबै हबे मांग, रहतै तखन ने देबै। बात करै चलान बाहर से एलिए। अठीबा बाबा, बाप रे, घर में पूरा घर खोजि लेलियै आ कल पर छी अहाँ। हाँ भौजी, कहू ने। हे बौआ, हे कहै छै हमरा जब हम अहाँके पैसा देने छली ने ढौआ अथी ब्याज में, हाँ हाँ, से है तऽ हमरा दऽ दिअ, कैला कि हमर घरवाला आयल है आ घर उर बनेतै तऽ हमरा जमा करऽके, बुझलियै? तऽ दऽ दिअ ढौआ। भौजी, तऽ पैसा कहाँ से देब हम अहाँके? हाँ न है। न है केना न है? ये कागज पर देने छियै ने हम। हमरा अभी जरूरी है तऽ अहाँ सब नहि दै छियै, अहाँके जरूरी में हम नहि देलियै। तऽ अहाँ जब तक खोजबै तभी तक पैसा रहत तब ने देब अहाँके। अहाँ खोजल लेतै तखन तऽ केना हमरा लग छलै? अहाँ लग नहि हेतै? तऽ ओहिना तीन देने छियै, कागज बना के देने छियै ब्याज पर। तऽ दऽ दिअ ने ढौआ हमरा। दीदी, अहाँके पैसा हम बुरा नहि लेब, दऽ देब। हेत तऽ हैत तऽ कखन हैत? हमरा अखन जरूरी है। तब बिता रही तऽ अपने हम जाके दऽ अइती। हाँ। हमरो भारी लगी ना। होती तऽ दऽ देब ने। पैसा बुरा थोड़बे लेबै। तो मायके कथी करी हम? हे बौआ, दऽ दियौ। ब्याज त्याज गोली मारू, जे साउ है हमरा से दऽ दू। उहो रहती तब न देब अभी। तऽ भौजी, बाते नहीं बुझै छी अहाँ। हे तऽ ले ली कैला? आय दिया के औकात नहीं छलै तऽ ले ली कैला? बदर खसुआ टोनकी वाला सब। हे ओ नखला बात छै, अहाँके पैसा थोड़े के भैंसो डाही, भैंसो डाहा सब हमरा जिंदगी बर्बाद कर देलकै। जब तू जाइ छी तऽ खाली कहीं ढौआ नहीं, ढौआ नहीं। लिए काल में बड़ नीक भौजी भौजी आ दिए काल में नहीं है। गाड़ी नहीं पढ़ू अहाँ, बुझली ना? हाँ। आँय, अहाँके पैसा लेने छी, देबे करब आइ ने काल्हि। तऽ कथी करू? कथी जाइ छी करू? चरौत वाली लो आ भगरौल वाली लो मांगल। बड़ कर केस करते पैसा भी। रहती तब ने देती। जल्दी धो। चलो चलो, भूख लागल, खेला दे। भैया हो। आँय? तू जे विदेश से जते रुपया पठबै छला ने हाँ, घरे, हाँ, सब पैसा भौजी ब्याज पर रुपया लगबे ह। रो फूटी कौड़ी घर में नहीं रखे छ। आ त्यो रुक, आरो बात, घर में जब भनसा करे ने, हाँ, खाली आलू आ चटनी आ भात करता आलू के। तरकारी नहीं लतो? तरकारी नहीं, आ सोयाबीन के तरकारी मात्र। आ तू जे हमरा माउस कीन के ओहि बीच में खियौल ह। तो 1.5 बरिस भऽ गेलै। हाँ, तहिये के माउस ठेला छियै। एहि बीच में कहाँ कहियो लौका? ओ ओकरा हम पठबै छलियै घर चलबला, ढौआ राखल आ सब पैसा के की केलकै? ई सब ब्याज पर लगल का। आ हरियर साग सब्जी तऽ घर में एकोटा नहि लगे अभी ह। केहन मौगी है। आ दालि बनौला तकर बाद 2 महीना भऽ गेली, 2 महीना पर एक दिन दालि बनौता। आ बताइ, आ जबमे पैसा लऽ कऽ नहि एलै तब हम एकरा बाबूसँ भेंट नहि करेली तऽ फेर हमर नाम नहि। आ हम जे एको रुपया मंगै छली कपड़ो किनै लए तऽ हमरा नहि दै छलै। कहू तऽ। अच्छा, तू चिन्ता नहि कर, तू चिन्ता नहि कर। हम कहै छियै जे मतलब हम ढौआ पठबै छियै एकरा घर चलबऽ के लागी आ ई घर नहि चलबैया, ब्याज पर लगबैया ई पैसाके। आबऽ दही, तो चुपे चापे रह। हमरा दुनूके मैटर है, हम दुनू फेर चल। बात एल। कतऽ गेल छलियै? बाज ना, कतऽ गेल छलियै तो? आँय, पैसा तो कर्जा पर लगबै छी? आँय, ब्याज के ओते सख गे? बाज ना तो। पैसा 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 ककरा देने छी? ककरा देने छी? बात बात जल्दी से गब्बो की रवि, बाज ना। ए, बाज दे, बाज। मनसा, मनसा के देने छी, मनसा के देने छी। मनसा के देने छी? सबटा पैसा दऽ देली ओकरे। 1.5 लाख रुपया ओकरे दऽ देली। ए, आरो ककरा देने छी? बाज ना होइया। के देने छी, चरत वाली के, भगरल वाली के, परसा वाली के, आ बनर झुल्ला वाली के, सबके देने छियै। पाओ तऽ गाँव में छूटल केहू तोरा पाइ बिना? केहू छूटल? बाज ना। कोई नहीं छूटल है के भाई, ये सबके दऽ देने छियै। बाबू, हम कमाइत कमाइत हम पागल भऽ गेली आ तो पूरा गाँव में ढौआ परसै छै। हमर कमाइ से पूरा गाँव चलै ने, आइ अपना घर में ई दशा हो। तो पहिले कह तो, भलमन से पाइ देलको कोई? ला पैसा, ला पैसा, ला। कतऽ सर के छलै? ला वाला, ला जल्दी से। हम कुछो नहि जानै छौ, पैसा ला। दियौ ने पैसा, बड ब्याज पर लगबै छलियै। ढौआ देले तो? ढौआ नहीं देलकै, कोई नहीं देलकै। कल के हम ब्याज पर लेने छी, कागज पर लेने छी, तऽ हम जहिया देतै तहिया देबै। ढौआ तऽ नहीं। तोरा बुद्धि चौरा गेल छलौ, चौरा गेल छलौ तोरा, चौरा गेल छलौ। चल तो कतऽ दे रे बार रे बार के पूरा गाँव में नहीं पिटल। हमरा से गलती भऽ गेलै। गलती के बात नहीं है। है तो चुप। हम कहलिए कि ओ तऽ ढौआ भेजली तऽ कथी करबै, ओने बैंक में पड़ल रहते, ओहिसँ नीक ब्याज में लगा देबै तऽ कनिका पैसा कमा। तऽ ब्याज वाला समय पर दे ढौआ, समय पर दे ढौआ।